नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। माओवादी आ एमाले बीच भेल 7 सूत्रीय सहमति खारेज या प्रधानमंत्री खनाल के राजीनामा देव परत कांग्रेसक नेता पौडेलक कहब जेठ 14 भीतर संविधान नहीं बनत नेता सबके गांव गांव से खिहारा के चूरे भावरक चेतावनी। अफगानिस्तान में आत्मघाती हमला 28 गोटे के मृत्यु आ वर्ल्ड कप अंतर्गत के चारिम खेल में ऑस्ट्रेलिया द्वारा जिम्बाब्वे समक्ष 263 रनक लक्ष्य प्रस्तुत। नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल दल सब बीच सहमति के लेल माओवादी आ एमाले बीच भेल 7 सूत्रीय सहमति खारिज या प्रधानमंत्री झलनाथ खनालक राजीनामा के विकल्प आगू रखले नै छ। सिंहदरबार स्थित कांग्रेस संसदीय दलक कार्यालय में आई संचारकर्मी सब संग बातचीत करैत पौडेल एखनुक अवस्था में दल सब बीच सहमति होवा नै सकत बतौले नै छ। एमाले माओवादी बीच भेल सहमति से देश में फेर अधिनायकवादी घुरावा सकत कहैत ओ ओइ के स्वीकारल नै जा सकैया बतौले नै छ। नेता पौडेल एखनुक अवस्था में कांग्रेस कोनो हालत में सरकार में सहभागी नहीं हैत प्रश्न कैले नहीं छ। शांति आ संविधान निर्माण प्रक्रिया में कांग्रेस सहयोगी भूमिका खेलत कहैत हो कांग्रेस लोकतांत्रिक संविधानक पक्ष में रहल बतौले नहीं छ। कांग्रेस लोकतांत्रिक ध्रुवीकरण के पक्ष में रहल कहैत कांग्रेस संसदीय दलक नेता पौडेल प्रजातंत्र के पक्ष में कांग्रेस आंदोलन करत जानकारी देले नहीं छ। चूरे भावर राष्ट्रिय एकता पार्टी जेठ 14 गते भीतर में नया संविधान नहीं बनत नेता सबके गांव गांव से खिहारा के चेतावनी देलक अछि। थपल समय भीतर संविधान निर्माण करे के बदला संविधान सभा के म्याद थप के षड्यंत्र भ रहल कहैत हो एहन चेतावनी देलक अछि। आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन क के चूरे भावर जेठ 14 गते संविधान जारी नहीं हैत 15 गते से राजधानी में अपन 25,000 शांति सेना के उतारि क आंदोलन करब बतौलक अछि। संविधान सभा के म्याद फेर थप कैल जायत त देश गृह युद्ध में जायत कहैत चूरे भावर जेठ 14 में संविधान बनल नहीं सकत त तत्काल ताजा जनादेश में जाय के मांग सेहो केने अछि। पत्रकार सम्मेलन में पार्टी के अध्यक्ष हिमालयन भक्त प्राधानांग पार्टी कार्रवाई केने सभासद केशव मैनाली के सभामुख सुभाष चंद्र नेवांग नहीं हटला से असंतुष्टि जनौले नै छ। तत्काल कार्रवाई नहीं हैत सिंहदरबार घेराव करबाक चेतावनी दैत ओ कहलनि जे आब हम सब चुप लागि क नहीं बैसब, प्रतिकार में उतरब। पार्टीक वरिष्ठ उपाध्यक्ष एवं शांति सेना कमांडर बाबू थापा संविधान नहीं बनावे वाला नेता सबके जेठ 15 के बाद गांव गांव से खिहारा के चेतावनी देले नै छ। मातृभाषाक समृद्धि के लेल एकटा और आंदोलनक आवश्यकता पर जनकपुरक विद्वत वर्ग जोर देले नै छ। अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के अवसर पर जनकपुर में आई आयोजित मैथिली मातृभाषा आ भावी संविधान विषयक विचार गोष्ठी में बजट वक्ता सब ई बात बतौले नै छ। भूमिजा मानवाधिकार संघक अगुवाई में आयोजित कार्यक्रम में भाषा के सुरक्षित करब राज्यक दायित्व छैक हुनका सबके कहब छलनि। मैथिली भाषा के विकास के लेल एकरा रोजगारिक भाषा के रूप में विकास करबा पर वक्ता सब जोर देले नै छ। भाषा कोनो जाति विशेष के नहीं होइत अछि उल्लेख करैत एक दोसर सब मिल क मैथिली भाषा के संरक्षण करबा लेल ओ सब आग्रह कैले नै छ। अपन पहिचान आ अस्तित्व के लेल भाषा महत्वपूर्ण होइत अछि उल्लेख करैत मातृभाषा में पाठ्य पुस्तक के निर्माण पर ओ सब जोर देले नै छ। कार्यक्रम में एकीकृत नेकपा माओवादी धमसा जिला इंचार्ज रोशन जनकपुरी, वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, प्राज्ञ रमेश रंजन झा, जनकपुर बृहत्तर क्षेत्र विकास परिषद के अध्यक्ष दिगम्बर राय, पत्रकार राम भरत शाह, नेकपा माओवादी नेता फरमुद नदाफ, सभासद राम सरोज यादव, कृष्णा ठाकुर सहितक व्यक्ति सब अपन अपन धारणा रखने छलथि। 21 फरवरी के संयुक्त राष्ट्र संघ द्वारा घोषित अंतर्राष्ट्रीय भाषा दिवस के अवसर पर भूमिजा मानवाधिकार संघक आयोजना में प्रत्येक वर्ष विभिन्न कार्यक्रम के आयोजन क मैथिली मातृभाषा दिवस मनाओल जाइत अछि। मैथिली भाषाक समृद्धि, विकास एवं संरक्षण के उद्देश्य से मैथिली मातृभाषा दिवस मनाओल जा रहल आयोजन समितिक संयोजक एवं भूमिजा मानवाधिकार संघक अध्यक्ष प्राध्यापक विजय दत्त जानकारी देलनि अछि। 7 सूत्रीय सहमति के विवाद आ मंत्री परिषद विस्तार के विषय में एकीकृत नेकपा माओवादी आ नेकपा एमाले शीर्ष नेता सब बीच आई भिनसर भेल विमर्श बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। प्रधानमंत्री कार्यालय सिंहदरबार में भेल विमर्श के बाद माओवादी महासचिव रामबहादुर थापा बादल राजनैतिक गतिरोध अंत करबाक विषय में विमर्श भेल जानकारी देलनि अछि। अहिना एमाले नेता केपी शर्मा ओली विमर्श में 7 सूत्रीय सहमति परिमार्जन करऽ के प्रस्ताव अपने रखने जानकारी देलनि अछि। ओ विमर्श के निरंतरता देल जायत जानकारी देलनि अछि। विमर्श में माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, महासचिव बादल तथा एमाले के अध्यक्ष समेत रहल प्रधानमंत्री झलनाथ खनाल आ नेता ओली सहभागी छलथि। टैंकर के ठक्कर से विद्यार्थी घायल भेल समाचार संकलन कर काठमांडू के चाबाहिल पशुपति कैंपस पहुंचल संचारकर्मी ऊपर पुलिस दुर्व्यवहार कयलक अछि। समाचार संकलन के लेल चाबाहिल मित्रनगर पहुंचल टेलीविजन आ छापा संचार माध्यम के पत्रकार सबके पुलिस सब अंधाधुन लाठी प्रहार कयने छल त कतेको पुलिस सब लाते लात मारने पत्रकार सब जानकारी देलक अछि। पुलिस न्यूज 24 टेलीविजन के कैमरामैन नवराज श्रेष्ठ आ रिपोर्टर देवकी बिष्ट, एबी न्यूज के विजय रेग्मी, कांतिपुर के फोटो पत्रकार निरंजन श्रेष्ठ, गोरखापत्र के विकास द्वारे, समाचार पत्र के संजोग मानंधर आ राजधानी के द्वारिका काफले संग पुलिस दुर्व्यवहार कयलक अछि। परिचय पत्र देखबितो पुलिस दुर्व्यवहार कयने हुनका सभक उपराग अछि। नेपाल सद्भावना पार्टी कार्यवाहक अध्यक्ष विकास तिवारी कहलनि जे माओवादी आ एमाले बीचक 7 सूत्रीय सहमति लोकतंत्र आ मधेश दुनू के लेल खतरनाक अछि। जनकपुर में आई पत्रकार सबसे बातचीत करैत माओवादी आ एमाले बीचक सहमति देश के सर्वसत्तावाद तरफ ल जेबाक षड्यंत्र रहल तिवारी उल्लेख कयलनि अछि। 7 सूत्रीय सहमति में संघीय लोकतांत्रिक गणतंत्रक स्थान पर मात्र संघीय गणतंत्र उल्लेख करब दुनू दलक पैघ षड्यंत्र रहल तिवारी दावा कयलनि अछि। एकटा दोसर प्रसंग में मधेशवादी दल सत्तावादी नीति के कारण कमजोर भ रहल अछि हुनकर कहब छलनि। मधेश के अधिकार सम्पन्न नहि होबय धरि मधेशवादी दल के सत्ता नहि जेबाक वचन लेबाक आवश्यकता छैक तिवारी बतौलनि अछि। मधेशक मुक्ति के लेल मधेशवादी दल बीच वैचारिक एकता पर ओ जोर देलनि अछि। पोखरा में आई भेल मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि। पोखरा एक हरिचौक में लू 10 प 719 नंबरक मोटरसाइकिल बिजली के पोल में ठोकेला से चुबा 5 पर्वत 1 के 23 वर्षक प्रकाश छेत्री के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में घायल भेल छेत्री के पश्चिमांचल क्षेत्रीय अस्पताल में इलाजक क्रम में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। दुर्घटना में घायल भेल सुजन केसी इलाजक बाद घर घुरल अछि। एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम दलक किछु नेता सब अध्यक्ष झलनाथ खनाल नेतृत्व के सरकार असफल करऽ लागि पड़ल आरोप लगौलनि अछि। शांति आ संविधानक लेल माओवादी अध्यक्ष दाहाल संग भेल 7 सूत्रीय गोप्य सहमति के उल्टा व्याख्या क अपने दलक किछु नेता सब सरकार असफल बनाबऽ के दुष्प्रयास कर रहल दावा कयलनि अछि। आज संचारकर्मी सब संग बातचीत करैत उपाध्यक्ष गौतम अंतिम समय में अध्यक्ष सब बीच सहमति भेला से पार्टी में विमर्श करऽ नहि पौने स्पष्ट कयलनि अछि। अध्यक्ष समेत रहल प्रधानमंत्री खनाल 2 बेर धरि सहमति बारे स्पष्ट कर दो नेता सब माना तैयार नहीं होनाइ दुखद भेल उल्लेख कयलनि अछि। काल्हि बैसऽ लागल केंद्रीय कमिटी बैसार से 7 सूत्रीय सहमति, गृह मंत्रालय, मंत्रिपरिषद विस्तार सहितक विषय में पार्टी भीतर भेल विवाद अंत्य करऽ के दावी करैत हो सहमति ऊपर के विवाद औचित्यहीन भेल टिप्पणी कयलनि अछि। प्रधानमंत्री के कार्य सम्पादन के लेल अर्थ, गृह, रक्षा मंत्रालय सहितक महत्वपूर्ण मंत्रालय अपन दल के भेटबाक चाही मांग जायज होइतो माओवादी के गृह देबाक नहीं चाही अडान में एमाले नहीं रहल उपाध्यक्ष गौतम स्पष्ट कयलनि अछि। महाराष्ट्र के बॉम्बे हाईकोर्ट मुंबई में 26 नवंबर के हमला के दोषी अजमल कसाब के मृत्यु के सजाय के पुष्टि कयलक अछि। एहिसँ पहिने निचला अदालत कसाब के ई सजाय सुनौने छल। एहि के संग हाईकोर्ट फहीम अंसारी आ सबा हुसैन शेख के रिहा करऽ के निचला अदालत के फैसला के सही बतबैत एहि के कायमे रखलक अछि। अदालत अपन आदेश में कहने छैक जे कसाब आ अबू इस्माइल जाहि तरह से निर्दोष लोक के जान लेलक ओ रेयरेस्ट ऑफ the rare के श्रेणी में अबैत अछि आ ओहि में दया के कोनो गुंजाइश नहीं अछि। कोर्ट कसाब आ अबू इस्माइल के पुलिस अधिकारी करकरे के सलासकर आ कामटे के हत्या के जिम्मेदार मानलक अछि। अदालत कहलक अछि जे एहि मामला में मासूम बच्चा आ महिला के सेहो मृत्यु भेल छल आ हमलावर अत्याधिक क्रूरता के सबूत देने छल। अदालत के कहब छल जे 66 हत्या के दोषी कसाब के अपन एहि गलती पर नहि अफसोस भेल आ नहिये पश्चात के कोनो आभास भेल। अफगानिस्तानक कुदुंज प्रांतक एकटा सरकारी भवन में कराओल गेल आत्मघाती आक्रमण में कम से कम 28 आदमी के मृत्यु भ गेल अछि। अधिकारी सभक अनुसार कंदुज प्रांतक इमाम साहब जिला में अपन पहचान पत्र एकत्रित करबा लेल सर्वसाधारण पहुंचल समय में आक्रमण कयल गेल छल। आइ दुपहरिया में सरकारी भवनक प्रवेश द्वार के नजदीक आक्रमणकारी विस्फोट करौने छल। कुंदुज प्रांत अधिक समय से अफगानिस्तानी चरमपंथी के गठ मानल जाइत अछि। एहिसँ पहिने विगत रवि दिन अफगानिस्तानक जलालाबाद शहर में एकटा बैंक में कराओल गेल विस्फोट में 30 से अधिक आदमी के मृत्यु भ गेल रहेक। भारतीय कांग्रेसक महासचिव दिग्विजय सिंह सुप्रसिद्ध योग गुरु रामदेव लग सेहो काला धन रहल आरोप लगौलनि अछि। बाबा रामदेव लग काला धन अछि आ ई धन पतंजलि योगपीठ में लगाओल गेल सिंह दावा कयलनि अछि। कांग्रेसक महासचिव सिंह कानपुर में आई पत्रकार सबसे बातचीत करैत ई आरोप लगौलनि अछि। बाबा रामदेव भ्रष्टाचार के विरोध में विगत 5 महीना से राष्ट्रव्यापी रूपे भारत स्वाभिमान यात्रा चला रहल छथि। एहि अभियान के क्रम में ओ भ्रष्टाचारक मुद्दा पर केंद्र सरकारक आलोचना करैत आबि रहल छथि। आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कप अंतर्गत के चारिम खेल आई ऑस्ट्रेलिया आ जिम्बाब्वे बीच भारतक अहमदाबाद में भेल खेल में ऑस्ट्रेलिया जिम्बाब्वे समक्ष 263 रनक लक्ष्य प्रस्तुत कयलक अछि। टॉस जीत कऽ पहिने बैटिंग करैत ऑस्ट्रेलिया 6 विकेटक क्षति में 262 रन बनौलक अछि। ऑस्ट्रेलिया दिस सँ वाटसन 79, पोंटिंग 28, व्हाइट 22, हुस्सी 14, स्मिथ 11 आ हेडिन 29 रन बनौलनि अछि। प्रत्युत्तर में जिम्बाब्वे समाचार तैयार कर धरि 33 ओवर में बिना विकेटक नुकसान पर 14 रन बनाकर खेल रहल अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। माओवादी एमाले बीच भेल 7 सूत्रीय सहमति खारेज या प्रधानमंत्री खनाल के राजीनामा देवा पड़त। कांग्रेसक नेता पौडेलक कहब जेठ 14 भीतर संविधान नहीं बनत त नेता सबके गांव गांव से खिहार के सूर्य भावरक चेतावनी। अफगानिस्तान में आत्मघाती हमला 28 के मृत्यु आ वर्ल्ड कप अंतर्गत के चारिम खेल में ऑस्ट्रेलिया द्वारा जिम्बाब्वे समक्ष 263 रनक लक्ष्य प्रस्तुत। एकमुख समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार।